आजुक दिन मनुख जाति के जीवन के पापक के कारणे तरह तरह के विपत्ति, उलझन, अशांति में पड़ि कऽ सच्चा जीवन के ज्योति सँ भटकि गेलहुँ अछि। हुनका नहि मालूम छनि कि जीवन के नीक ज्योति की अछि। यैह लेल टी डब्ल्यू आर इंडिया असक इजोत कार्यक्रम के लऽ कऽ अहाँ के बीच में प्रस्तुत कऽ रहल छथिन कि सभ जनजीवन के उद्देश्य के समझि कऽ जीवनक ज्योति में आगाँ भऽ सकी आ परमेश्वरक संग हुनका मिलाप भऽ जाइ। यह बाइबलक सिलसिलेवार अध्ययन पर आधारित अछि। कृपया कऽ अहाँ देखू, सुनू, परमेश्वर अहाँ के जनजीवनक के ज्योति आ इजोत ठहरेक। हमर श्रोता मित्र, एक बेर आर हम अहाँक अभिनंदन अहींक मैथिली कार्यक्रम आशा के इजोत में कऽ रहलहुँ हेँ। आब आजुक मनन एहि अध्यायक बचल प्रभागक दिस हम लऽ जायब। पछिला दिन हमरा लोकनि सीखने छलहुँ हेँ कि परमेश्वरक स्पष्ट आज्ञा विवाह शादीक मामलामे यैह थिक कि जँ अहाँक विवाह भऽ गेल अछि तऽ अहाँ कोनो परिस्थितिमे अपन पत्नीके परित्याग नहि करबैक आ नहि पत्नी अपन परित्याग पतिके करतीह। मुदा सवाल उठि रहल अछि कि कहियो कहियो ई काज किएक भऽ जाइत अछि। विवाह तऽ कोनो परिस्थितिमे भऽ गेल, मुदा दोनो के मोन जहन एक ठाम एकत्रित नहि होइत अछि तहन लोक अलग अलग भऽ जाइत अछि। साधु पौलक द्वारा कुरिन्थक कलीसियाके ई विचार देवल गेल छनि कि प्रभु की आज्ञा थिक कि अहाँ एहन कोनो काज नहि करब जाहिसँ परमेश्वरक दुख पहुँचनि। हमरो सभक इएह काज थिक कि हमरा सब कोनो परिस्थितिमे प्रभुके तकलीफ नहि दियनि। हुनका तकलीफ भऽ जाइ छनि किएक तऽ हमरा सब हुनक धियापुता थिकहुँ हेँ। मान लियौ कि जँ धियापुता गलती करैत अछि तऽ माय बाबूके जतेक तकलीफ होइत अछि अहूसँ बेसी तकलीफ प्रभु यीशु मसीहके होइत छनि जँ हमरा सब गलती करैत छी। एहि परिप्रेक्ष्यमे हमरा लोकनि देखै छी कि जँ आजुक सन्दर्भमे हमरा लोकनि विवाह शादीक विषय पर विचार करैत छी तऽ साधु पॉल बड स्पष्ट आज्ञा दऽ रहल छथि कि कोनो घृणित बात नहि भेल विवाह शादी करनाइ, मुदा प्रभुक दृष्टिमे बड पवित्र काज भेल। किएक तऽ एहि करलासँ अर्थात विवाह करलासँ हमरा सभक सम्बन्ध आगाँ बढ़ैत अछि आ वंश सेहो चलैत अछि। जेनाकि हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि कुरैन्थ बड घृणित स्थान छल। हमरा लोकनि आरम्भेमे देखलहुँ हेँ वा एहि विषयमे जानकारी सेहो प्राप्त करलहुँ हेँ कि कुरैन्थ बड घृणित स्थान छल आर ओहि कालमे लोकसभ ओहि वातावरणमे घुलि मिल गेल छलाह। मुदा जहन लोक प्रभुके ग्रहण करनाइ आरम्भ कयलथि, अर्थात जहन लोक प्रभु यीशु मसीहके अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण करनाइ आरम्भ कऽ देलनि, तहन एहि तरहक वातावरण ओतऽ बनि गेलैक कि कलीसिया प्रभुके स्थापित भऽ गेलैक। ई काज साधु पौलक द्वारा ओतऽ भेल छलैक। ई बात हमरो सब कऽ सकलहुँ हेँ जँ हमरा सभक मोनमे अपन प्रभुक प्रति महान आदर भाव विद्यमान अछि। आ इएह कथा वा इएह सिद्धांत हमरो सभक सिखेबाक अछि वा सिखबाक अछि। कलीसियाक माता पिता तऽ प्रभु छथि, एहिमे कोनो संदेह नहि थिक। मुदा सांसारिक रूपेँ जे केओ कलीसियाक देखभाल करैत छथि हुनको इएह काज छनि कि अपन धियापुताके नीक बात सिखाबै, विशेष कऽ कऽ जे केओ जवान छथि कि विवाह शादी हुनका समय पर करऽके छनि, जाहिसँ हुनका मोनमे कोनो तरहके घृणित भावना दोसर भाय बहिनीके प्रति नहि उपजैक। तैं प्रभु परमेश्वर शादी विवाहके एकटा बड आवश्यक संस्थान घोषित कऽ देलनि। एहिठाम पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि विवाह शादी एकटा बड महत्वपूर्ण संस्थान थिक जाहिमे प्रभुक आत्मा निवास करैत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि प्रभुक दृष्टिमे शादी विवाह सेहो बड महत्वपूर्ण स्थान राखैत अछि। कुमार कन्याक विषयमे प्रभु हमरा कोनो आज्ञा नहि भेटल अछि, अर्थात प्रभुक हमरा कोनो आज्ञा नहि भेटल अछि। मुदा विश्वास योग्य होयबाक लेल जेहन दशा प्रभु हमरा ऊपर कयने छथि तकरे अनुसार हम सम्मति दऽ रहल छी। एहिठाम साधु पॉल 25 पदमे स्पष्ट कऽ रहल छथि कि कुमार कन्याक विषयमे तऽ कोनो अखन धरि हमरा स्पष्ट आज्ञा प्रभुक दिससँ नहि भेटल अछि। मुदा हम अहाँके आज्ञा दऽ रहल छी कि जे केओ कुमारि छथि ओ संयमित जिंदगी बिताबी, जाहिसँ प्रभुक नजरीमे अहाँके हृदय बनल रहैक। साधु पौलक मालूम रहनि जे प्रभु यीशु मसीहके ई आज्ञा अछि आ ओ कोनो बातक एना नहि बताबऽ चाहैत छथि जे से मनुख जातिके कोनो फायदा नहि होइत अछि। अर्थात कुमारि कन्याक विषयमे हुनका किछु आज्ञा तऽ नहि भेटल रहनि, अर्थात स्पष्ट आज्ञा। मुदा जे केओ कलिसियामे कुमारि छथि, स्त्री हुए वा पुरुष, अर्थात जवान जे बेटा बेटी छथि, हुनका ई आज्ञा देवल गेलनि कि अहाँ सब स्वयंके संयमित राखबैक जाबे धरि अहाँक विवाह शादी नहि होइत अछि, आ प्रार्थना कऽ कऽ अपन अपन विवाहके लेल परमेश्वरसँ जोड़ा मंगबैक। एहिठाम साधु पॉल एहि बातक अस्पष्ट रीतिसँ बाजि रहल छथि। पद भेल 25। दयाक रीतिसँ बड कहियो कहियो गलती भऽ जाइत अछि आ हमरा सब पापमे खसि जाइत छी। साधु पॉल कहैत छथि कि जवान लोक सब कहियो कहियो एहि कारणे पापमे खसि जाइत छथिन। ओ अध्याय 6 मे हुनक बातक विषयमे हमरा लोकनि विशेष कऽ कऽ देखबैक। न्यायक रूपमे कथा कऽ रहल छथि, तैं हमरा सबमे ई उचित अछि जे आजुक दिन कलेशक कारणे मनुख जेहन छथि तेहने रहैक। एहि पदक दिस ध्यान दियौक। तैं साधु पॉल कह बाजि रहल छथिन कि तैं हमरा सबमे ई उचित अछि जे आजुक दिन कलेशक कारणे मनुख जेहन छथि तेहने रहैक। जँ अहाँके धोखा बाली अछि तऽ हुनकासँ अहाँ धोखा हुएक प्रयास नहि करू कि अहाँ केकरोसँ धोखा खाउ। जँ धोखा खायवला केओ अहाँके लगमे आबि कऽ धोखा दऽ रहल अछि तऽ हुनका संगतिसँ अहाँ स्वयंके अलग कऽ लिअ, ई उचित होइत। पद 26 आ पद 27 के एहिठाम बतायल गेल अछि कि अहाँक सम्बन्ध अहाँक घरवाली अर्थात अहाँक पत्नीक संगे केहन अछि तकरा ऊपर अहाँ स्वयं विचार कऽ कऽ देखियौ आ प्रयास करू। आ जँ अहाँक पत्नी नहि अछि तऽ पत्नीके खोज नहि करू। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि जँ अहाँक पत्नी नहि अछि तऽ पत्नीक खोज नहि करू। एकर अर्थ ई नहि भेलै कि अहाँ विवाह शादी नहि करू। बहुत लोग एहि पदक अर्थ इएह लगाबैत छथि। ओ बाजि रहल छथि कि बहुत लोग गलत सम्बन्ध स्थापित करबाक लेल एहि तरहक खोजबीन करैत छथिन। किएक तऽ साधु पॉल एहि संसारे के लोग छलाह आ हुनका मनुख जातिक कमजोरी बड स्पष्टता के साथ मालूम रहनि। तैं ओ कुरिन्थक कलीसिया के युवा पीढ़ी के ई सलाह दऽ रहल छथि कि अहाँ एहि तरहक कोनो काज नहि करब जाहिसँ प्रभु यीशु मसीह के तकलीफ पहुँचनि। किएक तऽ हमरा सब कहियो कहियो लुका छुपा के एहि तरहक पाप करैत रहैत छी आ सोचैत छी कि कलीसियाक तऽ केओ नहि जानैत छथि। अहाँक पाप अहाँक कलीसिया भऽ सकैछ कि नहि जानैत अछि, मुदा जे प्रभु छथि, जे पवित्र आत्मा अहाँ कलीसियामे विद्यमान छथि, हुनका ई सबटा बात मालूम छनि। ई नीक रहत जँ अहाँ असगरे रहब, मुदा ई बात प्रभुमे अहाँ जानि सकैत छी, किएक तऽ पिता परमेश्वर अहाँक संगे छथि। आ जँ अहाँ विवाहो कऽ लैत छी तऽ ई पाप नहि भेल, आ जँ अहाँ कुमारि बियाहल जायक तऽ कोनो पाप नहि। मुदा एहि तरहक लोकक दैहिक सुख होयबाक कोनो आवश्यकता नहि थिक, बा हुनका कोनो तरहक दैहिक दुख होइत, आर हम अहाँक बचावल चाहैत छी। एहिठाम साधु पॉल बाजि रहल छथि कि हम ई चाहैत छी कि अहाँ बचल रहू, अर्थात परमेश्वरक शरणमे जेना अहाँ बनल छलहुँ हेँ ओही तरह अहाँ सब प्रभुक चरणमे बनल रहू। एहि बातक एहिठाम अहाँ 28 पदमे देख सकैत छी। हँ, बात तऽ बड उचित अछि, जँ अहाँ विवाह कऽ लैत छी तऽ कोनो पाप नहि अछि। साधु पॉल अपन एहि बातक एहि द्वारा बाजि रहल छथि कि बहुत केओ जे व्यभिचारी छथि, धियापुतामे सँ भाय लड़का रहै बा लड़की दोनो करैत छथिन, ओ कहैत छथि कि एहि तरहक काज जँ अहाँ कऽ रहलहुँ हेँ तऽ प्रभुक दृष्टिमे बड घृणित बात भेल। तैँ ई उचित अछि कि अहाँ विवाह कऽ लिअ आर प्रभुक काजमे स्वयंके धकेल दियौक, जाहिसँ की होइत कि अहाँके मोनसँ जतेक अनर्गल बात थिक ओ सबटा निकलि जायत। हे भाय सब, हम अहाँसँ कहैत छी जे काल कायल गेल छैक, तैँ अहाँ चाहैत छी जे कोनो पत्नीके नहि छीनिक आ नहि केकरो कोइ पतिके सेहो छीनिक। हँ श्रोता मित्र, बहुत बेर हमरा सब अहू तरहक काज होइत अपन संसारमे देखै छी, अपन समाजमे देखै छी। तैँ ओ पौलुस बाजि रहल छथि कि अहाँक जे काज देवल गेल अछि तकरेमे अहाँ खूब संलग्न रहू, खूब मगन रहू। पौलुस एहिठाम बाजि रहल छथि जे काल अहाँक भेटल अछि वएह काल हुनको भेटतनि, किएक तऽ जे केओ पाप करताह ओ प्रभुक दृष्टिमे खसि पड़ता। पत्नी अहाँक अभिन्न अंग भेली विवाहक बाद, अर्थात अहाँ दोनों मिलकर एके अंग बाजि सकलहुँ हेँ। मुदा ई बात अहाँक ऊपर अछि कि अहाँ दुनूक बीचमे जे सम्बन्ध अखन बनल अछि से केहन थिक। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि जँ अहाँक दुनूक बीचक सम्बन्ध उचित नहि अछि तऽ अहाँ सब दुनू अलग अलग जाकऽ प्रार्थना करू, जाहिसँ अहाँ सभक बीचमे सम्बन्ध बनैक आर अहाँक सम्बन्ध आनन्दपूर्वक रहैक, अर्थात आनन्दसँ भरल पूरल अहाँ सभक सम्बन्ध रहैक। साधु पॉल एहि बातक बड स्पष्टताक साथ आज्ञा दऽ रहल छथि कुरिन्थके कलीसियाके। ओ एहन कयने छलाह जेना हमरा लोकनि आजुक दिन करैत रहैत छी। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि ओ एहन कानैक जे लागैक जे नहि ओ कानि रहल छथि। कि अहाँ दुख मना रहलहुँ हेँ? अहाँक जिनगीके किछु समस्या अछि? प्रभुक सेवामे वंचित छी की? ई सबटा बातके अहाँ स्वयंके देखियौ कि जँ अहाँ प्रभुक सेवासँ वंचित भऽ गेलहुँ हेँ तऽ ई बड्ड खतरनाक बात अछि। अहाँ पति पत्नी भेलहुँ हेँ, अहाँ अपन घर चला रहल छी, अर्थात एना कहियौ अपन संसारक मालिक अहाँ दुनू छी। एकर मतलब ई नहि भेलै कि अहाँ दुनू प्रभुसँ अलग भऽ जाउ, प्रभुक सेवकाईसँ वंचित स्वयंके कऽ लियौ। अहाँ कोनो काज करै छी, अहाँ करैत रहू मन लगा कऽ, लेकिन परमेश्वरक सेवासँ वंचित नहि रहू। अहाँ काजो कऽ कऽ परमेश्वरक सेवाके खूब नीक रीतिसँ कऽ सकलहुँ हेँ। अर्थात एहिसँ संसारक आदर जे प्रभुक दिससँ अहाँक लेल ठहरावल गेल अछि से अहाँके भेटत, एहिमे सन्देह नहि थिक। आज्ञा साधु पॉल एहि दुआरे दऽ रहल छथि जाहिसँ हमरा लोकनि आजुक दिनमे एहि बातक सीखी कि पिता परमेश्वर हमरा सबसँ की आशा राखैत छथि। आ एहि संसारक जतेक लोक छथि बा एना बाजियौ कि संसारमे जतेक लोक छथि ओ तऽ विवाह शादीके प्रति बड्ड चिन्तन करैत छथिन। साधु पॉल एहिठाम कहैत छथि अपन वचनमे कि शादी विवाहके लेल विशेष चिन्ताके आवश्यकता नहि थिक। जँ अहाँके अपन जीवन साथीके अर्थात जँ अहाँके जीवन संबंधीके आवश्यकता अछि तऽ अहाँ हुनका लेल प्रार्थना करनाइ आरम्भ कऽ दियौ। प्रभु अहाँके दऽ देथिन, तकरा लेल कोनो विशेष चिन्तनक जरूरत नहि थिक। हमरा सब विशेष चिन्तन कऽ कऽ प्रभुके बिसरा दैत छी, एहिसँ हमरा सभक काजमे देरी भऽ जाइत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 31 पदक जँ अहाँ देखबै तऽ अहाँ पाबि सकैत छी। आ एहि संसारक बरतैवला एहन होइक जे ओ एहि संसारक नहि भऽ जाइक, किएक तऽ एहि संसारक रीति रेवाजक बदलैत रहैत अछि। एहिठाम साधु पॉल कहैत छथि कि एहि संसारक रीति रिवाज जे थिक से बदलैत रहैत अछि। हमरा सब मनुख थिकहुँ हेँ आ मुदा हमरा सब एहि तरहक संसारक देखैत रहैत छी। अहूँके याद होयत कि आजूसँ जे 10 बरख पहिने समाजक विधि विधान रहै ओहिमे बहुत परिवर्तन आबि गेलै। तैँ लोक कहैत यऽ वा लोक कहैत अछि कि संसारक नियम बदलैत रहैत अछि, मुदा प्रभु अपन विधिके वा अपन नियमके नहि बदलैत छथि, किएक तऽ एहि दुआरे हुनका बेर बेर अपन लोक एहिठाम पठाबऽ पड़तनि। तैँ ओ ई काज नहि करैत छथि, किएक तऽ ओ परमेश्वर छथि आ हुनका मालूम छनि कि हम जे किछु कऽ रहलहुँ हेँ ओ उचित अछि। मुदा मनुखक ओतेक ज्ञान नहि छनि, तैँ ओ ई संसार अपन रीति विधिके बदलैत रहैत अछि। एहि संसारमे अहाँ कहियो सुख शान्ति नहि पाबि जँ अहाँ प्रभुक सङ्गे नहि छी। एहनो लोक अहाँ देखने होबै कि बहुत किछु हुनका लग छनि मुदा हुनका सुख शान्ति नहि छनि। एहन लोकसँ अहूँके भेँट भेल होइत, हमरा बहुत लोकसँ भेँट भेल अछि कि जिनका लग धन धान्य छनि, एहन कोनो बातक सांसारिक रूपे कमी नहि छनि, मुदा हुनक जिनगीके नियंत्रण प्रभु नहि करैत छथि, मुदा शैतान करैत छथिन। तैँ हुनका जिनगीमे बहुत तरहक तकलीफ हम देखैत छी। खाली धने भेलासँ सब किछु नहि भऽ जाइत अछि, किएक तऽ बहुत लोक ई सोचैत छथि कि जँ हमरा लग धन भऽ जायत तऽ हमरा लग सब किछु भऽ गेल। पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि कि जाबे धरि परमेश्वरक शान्ति, यीशु मसीहक शान्ति, जे कोनो शब्दमे बखान नहि कयल जा सकैछ, संसारक एहन कोनो शब्दकोश नहि थिक कि हुनक शान्तिक बखान कऽ दैक। जहन एहि तरहक शान्ति अहाँक जिंदगीमे आबि जायत तऽ अहाँ सम्पूर्ण बातमे प्रभुक संगे चलनाइ आरम्भ कऽ देबैक। यैह बात एहिठाम साधु पॉल बड स्पष्टता के साथ बाजैत छथि। स्वयं प्रभु यीशु मसीह कहैत छथिन कि हम अपन शान्ति दऽ कऽ अहाँक लगसँ जा रहलहुँ हेँ आर अपन सहायक अहाँक एहिठाम पठा रहलहुँ हेँ जे अहाँक सहायता करैत रहताह। हमरा सब खोजनिहारे नहि बनै छी, तैं प्रभु हमरा सब गोटेके नहि भेटैत छथि। आब ओ संसारक बातसँ पुनः विवाहक दिस आबैत छथि। ओ कहै छथिन कि तैं हमरा सब संसारक बात एहि द्वारा कयलहुँ हेँ कि विवाह शादीमे संसारक बात करनाइ जरूरी भऽ जाइत अछि। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय आ तकर 32 पदमे अहाँ एहि बातक देख सकैत छी। विवाहक विषय पर हमरा लोकनि देखलहुँ हेँ बा देख रहलहुँ हेँ। तैं हम चाहै छी जे अहाँके चिन्ता नहि हुएक। अविवाहित पुरुष प्रभुक कथाक चिन्तामे रहैत अछि जे प्रभु कोना कऽ हुनका प्रसन्न राखैक। बहुत बेर एहन बातक देखल गेल अछि कि अविवाहित पुरुष बहुत बेसी प्रार्थना नहि करैत अछि। हम एहि बातक एहिठाम खोलि कऽ बता रहलहुँ हेँ। यैह बात एहि पदमे लुकायल थिक। तैं प्रभु हुनक प्रार्थना के नहि सुनैत छथि आ ओ शिकायत करैत छथिन कि प्रभु हमर प्रार्थना के नहि सुनि रहल छथि। साधु पॉल एहिठाम अपन व्यवहारिक अनुभवक बखान कऽ रहल छथि। एहि संसारक फैशन बड पुरान अछि आ जे शादीशुदा छथि हुनको बेसी चिन्ता करबाक अधिकार नहि छनि, मुदा अपन धियापुताक चिन्ता प्रभुक हाथमे दऽ दियौक, यैह सबसँ उचित बात होइत। किएक तऽ बहुत बेर शादी विवाह भेलाक बादो बहुत लोग बहुत किछु बातक चिन्तन करनाइ आरम्भ कऽ दैत छथिन कि काल्हि तऽ हम असगरे छलहुँ हेँ, आब तऽ विवाह भऽ गेल, आब हमर परिवार भऽ गेल, आब हम कोना कऽ अपन परिवारक चलायब। जे जीवन साथी प्रभुक दिससँ अहाँके भेटल अछि तऽ अहाँ की बुझैत छी कि प्रभुक नजरि, प्रभुक दृष्टि अहाँके दिससँ हटि गेल? कहियो नहि हटत, किएक तऽ प्रभु अहाँक जीवन साथी देने छथि आ वएह अहाँक रक्षा रखवाली सेहो करताह। साधु पॉल एहि बातक एहिठाम 31 पदमे बड स्पष्टताक साथ बाजि रहल छथिन। धियापुताक कारणे प्रभुक सेवासँ स्वयंके वंचित नहि करू आ नहि संसारक काजक कारणे प्रभुसँ स्वयंके अलग करू। साधु पॉल बड स्पष्ट आज्ञा एहिठाम दऽ रहल छथि। तहन अर्थ लुकायल यैह थिक कि प्रभु अहाँक देखभाल करताह, अहाँ किएक एतेक चिन्ता कऽ रहलहुँ हेँ। मुदा विवाहित मनुख संसारक चिन्तामे रहैत अछि जे अपन अर्धांगिनीके कोना कऽ प्रसन्न राखी। आब एहिठाम विवाह भेलाक बाद पुरखक दिस साधु पॉल अपन मनक लऽ जा रहल छथि। ओ कहै छथिन कि विवाह भेलाक बाद पुरुष एहि चिन्तामे रहैत छथि कि अपन अपन अर्धांगिनीके कोना कऽ प्रसन्न राखी के। जँ अहाँक अर्धांगिनी प्रभुसँ डरे वाली अछि तहन एतेक चिन्ता करबाक कोनो आवश्यकता नहि थिक। साधु पॉल कहैत छथि कि जे विवाहित पुरुष अपन पत्नीक सुख रखबाक लेल बा हुनका सुख देबाक लेल चिन्ता करैत छथि तऽ कोनो खराब बात नहि भेलैक, मुदा एहिसँ बेसी नीक यैह होइत कि प्रभुसँ प्रार्थना करू कि हे प्रभु, हमरा तऽ अहाँ पारिवारिक जिंदगीमे आनि देलहुँ हेँ, अर्थात आब अहाँ हमरा पारिवारिक जिंदगीमे बान्हि देलहुँ हेँ। प्रभु, हमरा लोकनि कोना कऽ सुखसँ रहब, एहि बातक लेल प्रभु अहाँ बाट खोजि दियौक। प्रभु बड्ड दयालु छथि। प्रभु यैह अहाँसँ चाहैत छथि, किएक तऽ अहाँके प्रभु एहि द्वारे सृजने कयने छलखिन कि अहाँ हुनक गुणानुवाद करियैक। मुदा विवाह शादीमे फँसि कऽ प्रभुके अहाँ बिसारि दैत छी, ई बात उचित नहि लागैत अछि। जाबे धरि कोनो स्त्रीक पति जीवित अछि ताबे धरि ओ हुनकासँ बान्हल रहैत अछि आ जहन हुनक पति मरि जाइत अछि तहन ओ हुनक बन्धनसँ मुक्त भऽ जाइत अछि। तकरा बाद ओ विवाह कऽ सकैत अछि, मुदा प्रभुके आज्ञामे। पहिल कुरिन्थियोक पोथी तकर 7 अध्याय तकर 39 पद एहि बातक बखान करैत अछि। मुदा ओ मात्र मसीहीसँ विवाह कऽ सकैत अछि। एहिठाम एकटा बात बाजि रहल छथि साधु पॉल कि जँ अहाँ कलीसियाक सदस्य छी, ओ मसीही कलीसियाक बाजि रहल छथि कि तऽ ओ मसीही परिवारसँ आर दोसर ठाम कतहु नहि जायत। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होयत कि साधु पॉल एहिठाम की बाजैत छथि। मुदा ओ जेना अछि आ अहाँ जेना छी ओही तरह अपन अपन जिंदगी में खूब आनंदित रहू प्रभुक साथ। विचार विमर्श में कहियो कहियो अलगाव आबि सकैत अछि। दोनों के विचार भऽ सकैए कि बहुत बातों में अलग अलग होइत, किएक तऽ दोनों कहियो कहियो पृथक भऽ जाइत छी। कोनो बात नहि, एकरा कोनो बड़का मुद्दा बना कऽ अपन पारिवारिक जिंदगी के अहाँ नरक में नहि धकेलियौक, किएक तऽ प्रभुक इच्छा नहि छनि। कुरेंथक कलिसियाक साधु पॉल एहि बातक बड स्पष्टताक साथ बता रहल छथि। यैह कारण अछि कि हमरा सभक बीच में पारिवारिक जिंदगी में तरह तरहक समस्या आबि जाइत अछि। सब किछु रहलाक बादो हमरा सब शांतिपूर्वक जिंदगी नहि बिता सकैत छी। पौलुस पुनः एहि बातक साफ कऽ दैत छथि जे ई हमर सलाह नहि अछि, मुदा ई प्रभुक दिससँ हम अपन मंतव्यके अहाँके दऽ रहलहुँ हेँ। अहाँ पद 40 के जँ देखबै तऽ एहि बातक अहाँ बड उचित रीतिसँ बुझि सकैत छी। मुदा ओ जेना अछि, अहाँ जँ ओ ओही तरह रहैक तऽ हमरा विचारमे ओ धन्य छथि, आओर हम बुझैत छी जे परमेश्वरक आत्मा हुनकामे छनि, अर्थात हमरोमे अछि। साधु पॉल एहिठाम बता रहल छथि। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ हमरा संगे अहूँ खोलि कऽ देखियौ पद 40। मुदा ओ जेना अछि आ जँ ओ ओही तरह रहैक तऽ हमरा विचारमे ओ धन्य छथि, आर हम बुझैत छी जे परमेश्वरक आत्मा हमरोमे अछि। साधु पॉल एहिठाम बाजि रहल छथिन कि हम विश्वास करैत छी कि हम प्रभुक सेवक थिकहुँ हेँ आ परमेश्वरक आत्मा हमरोमे अछि, तैँ जे विचार हम अहाँके दऽ रहलहुँ हेँ ई हमर नहि, ई प्रभुक विचार भेल। हाँ, बहुत केओ एहन छथि जे चाहैत छथि कि हम विवाह शादी नहि करब आ अनेरे एही तरह रहि कऽ हम प्रभुक जिंदगी भर सेवा करबनि, समाजक सेवा करबनि, गामक सेवा करबनि आ देशक सेवा करबनि, तऽ अहाँ कऽ सकैत छी। इहो बातक लेल एहिठाम साधु पॉल आज्ञा दऽ रहल छथि। तहन हमरा सब देखै छी कि शादी विवाह के ऊपर कतेक गंभीर चिंतन पवित्र पोथी बाइबिल में कयल गेल अछि आ कतेक गंभीर सलाह एहिठाम प्रभु दऽ रहल छथि। आजुक संदर्भ में अहूँ एहिठाम एहि बातक एहि रीति से लऽ सकैत छी। पौलुस पुनः एहि बातक साफ कऽ दैत छथि जे ई हमर सलाह अछि आर हमर मंतव्य अछि, मुदा ई अहाँ नहि बुझबै कि जे किछु हम बाजि रहलहुँ हेँ ओहिमे प्रभु नहि छथि। सेहो साधु पॉल एहिठाम 40 पदमे स्पष्ट कऽ दैत छथि। प्रभुक एहन सेवा करियौक जे अहाँ प्रभुक अपन जिंदगीमे प्रथम स्थान दियौक। ध्यान दियौक, साधु पॉल कहैत छथि कि प्रभुक एहन सेवा करियौक जाहिसँ प्रभुक अपन अपन जिंदगीमे प्रथम स्थान दियौक। ई नहि कि शादी विवाह भेला के बाद पत्नी के स्थान अहाँ अतेक दऽ दियौ कि प्रभुओ से बेसी, आ पत्नी अपन पतिके ततेक स्थान दऽ दे कि प्रभुओ से बेसी, से गलती नहि करियौक। एहिठाम साधु पॉल एहि बातक स्पष्टताके साथ बाजि रहल छथि। प्रभु अहाँ सभक जिंदगीमे प्रथम स्थान विवाह शादी भेलाक बादो राखैक, एहि बातक ऊपर ध्यान देब। तहने परमेश्वरक शांति, जाहि शांतिक हमरा लोकनि कोनो शब्दमे बखान नहि कऽ सकलहुँ हेँ, अहाँके जिंदगीमे विद्यमान रहत। प्रभुक सेवा करू और प्रभुक संगे मोन लगा के रहू। विवाह शादी प्रभुक नजर में बड उचित बात अछि, किएक तऽ विवाह शादी के बिनु अहाँ अपन जिंदगी के सकुशलता के साथ नहीं बढ़ा सकलहुँ हेँ। अब तऽ हमरा सब बुझि गेलहुँ हेँ कि विवाह शादी हमरा सभक जिंदगी में कतेक मुक्त बा शुद्ध बा ऊंच स्थान राखैत अछि। ई प्रभुक इच्छा सेहो छनि। अब हमरा एहिठाम विदा दिअ, किएक तऽ अहाँसँ विदा होइके लेल बेरा भऽ रहल अछि। जेना अहाँ सब पाती लिखैत रहै छी, लिखैत रहब, बिसरायब नहि। यीशुक नेह सैत घड़ी हमरा सभक जिंदगीमे बनल रहैक। आमीन। हमरा विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध भेल अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँके नजीक बाइबलसँ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन पर जरूर सम्पर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके एकटा सुखद आनन्दित दिन प्रदान करैक।